नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। मधेपुरा जिलाक सुदूर इलाका में इलाजक नाम पर सोझमतिया लोक सबके अंधविश्वासक जाल में फंसा कऽ नुका चोरा धर्म परिवर्तन करेबाक मामला सोझायल अछि। एकर खुलासा तखन भेलै जखन बीतल दिन किछु स्थानीय सब द्वारा एकर विरोध कयल गेल। बताओल ई जा रहल यऽ जे जखन स्थानीय लोक सभक शिकायत पर लोकल थाना पुलिस मौका पर पहुंचल तऽ धर्म में अन्हरायल लोक पुलिस पर हमला बाजि देलक। हालांकि पुलिस तऽ ओतऽसँ जान बचा कऽ भागि गेल, मुदा लोक सब थाना के सेहो घेर लेलनि। फेर वरीय अधिकारी सभक हस्तक्षेप के बाद मामला शांत भेल। भेटल जानकारी अनुसार मधेपुरा जिलाक उदा किशुनगंज अनुमंडल अंतर्गत पुरैनी थाना क्षेत्र में आइ काल्हि इलाजक नाम पर नुका चोरा कऽ धर्म परिवर्तनक खेल चलि रहल अछि। बीतल 3 सप्ताह से सब शनि दिन दुर्गापुर पंचायत में गाम से दूर एकटा बसबारि में हजारों लोग जमा होइत छल। एतऽ 3-4 टा महिला आ पुरुष मंच से लोक सबके ईसा मसीहक प्रार्थना करबैत छल, संगहि प्रार्थना से होबयवला लाभ सब साझा करबाक दावा करैत छल। से जखन गामक लोक एहि बारे में सुनलनि तऽ स्थानीय जनप्रतिनिधि सभक माध्यमे प्रचारक सबसँ बात केलनि। लोक सब भीड़ जमा करबाक प्रशासनिक आदेश मंगलनि तऽ ओ सब उग्र भऽ गेला। तकर बाद लोक सब जनप्रतिनिधि सभक सहयोग से थाना में शिकायत देलनि। फेर की, पुलिस मौका पर पहुंचल आ बवाल भऽ गेलै। आब एहि संबंध में गामक जनप्रतिनिधि मीडिया से किछुओ बात करऽ से बचैत देखाई दऽ रहला अछि। जनतब दी जे प्रार्थना स्थल से पुलिस के खदेड़लाक बाद लोकक भीड़ पुरैनी थाना पहुंच कऽ हंगामा करऽ लागल। तकरा बाद उदा किशुनगंजक एसडीएम आ एसडीपीओ मौका पर पहुंच कऽ लोक सबके समझा बुझा वापस पठौलनि। से एसडीएम सेहो एहि घटना के अंधविश्वास से जुड़ल मामला कहलनि अछि आ थाना द्वारा जांच करबाक बात कहलनि अछि। ओ कहलनि अछि जे जांच के बाद जरूरी कार्रवाई अवश्य कयल जेतै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनिया के हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। कैमराक पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।